श्याम रे बैठ ना। रे एना बुआइत रहबही हैं? ए बौआई छी रे, बैठे वाला भी एगो काम है। काम है तो कम से कम पानियो पियबी तब बुझबो जे काम है। पानी रे जे में पाई होए के चाही ना पानी के लागी, तू पियबी ना? उहे तो कहै छी जब पाइ न हो, ने तोरा ल हो ने हमरा ल है, हैं? आ ई मोबाइल के खर्चा ऊपर से। रे हम तो मोबाइलो रखना छोड़ दिली पैसा के चलते, आ 150 रुपया हमरा पास रहे ना तो इसे भेस्ट कीन ले लिया। उहे तो कहै छी एनाहिते क क काम चलतै से कह ना। रे हमरा तो रिचार्ज करे से परेशान भऽ जाइ छी। सुन, ओते लफर लटर लटर बाजि के कोनो फायदा नहीं, बुझली? हमर कहनाम की जानी छी? कथी? एना बौआ के फायदा न हो। तऽ केना बौएबा करे तऽ छै ओतबे। रे बौआइ ला नहीं कहै छियौ। तब कथी कर? मतलब एगो आइडिया लगा न कि कम पूंजी में एगो कोनो बिजनेस स्टार्ट करी। बिजनेस करबै? हाँ बिजनेस। कहै छी पानियो ले पाइ न है आ कब बिजनेस स्टार्ट करै रे छै? बिजनेस स्टार्ट करला पाइ उपाय भऽ जतै, तू टेंशन केना लै छै? तू खाली एगो बिजनेस के नाम कह न दू तीन टा कि कम पूंजी में खोल सकी अपन सब। कम पूंजी में खोलऽ वाला तऽ 75 टा बिजनेस है, एगो यदि करऽ चाहबै तब। रे तू साथ देबी ना हमरा? एना कर पार्टनरशिप में, बल्कि हमरे पैसा बेसी लगाए पड़तै, हम लगा देबो, लेकिन तोरा पार्टनर में रहे पड़तौ। लेकिन ठीक है, इहो बात तोहर आइडिया बढ़िया। हाँ बोल ना। तऽ बैठल एना बुआइत रहबै तैसे तऽ बढ़िया रहतै कामे में लागल रहतै, दूधो आएबो करतै ना। हाँ हाँ उहे ला तऽ कहलहुँ। तऽ कोन बिजनेस करबै? रे देख, कम पूंजी में चाहै छी यदि बिजनेस करी हाँ तऽ खाय पिए वाला कर, तऽ जेना खाय- होटल लाइन भेलौ। हाँ होटल खोल, चाहे सबसे सस्ता में तऽ हो जाए ठेला पला, ठेला में जे बना के बेच, चाहे चाउमीन बेच, भाजा बेच, चाहे पानी पूरी बेच, ई सब एकदम सस्ता। एक काम कर, ई पानी पूरी छोड़, लेडीज सब बताऊ दिक्कत कर तू, सबसे बढ़िया चाउमीन के दुकान खोली छी। एह तऽ तोरा कथी बुझाय चाउमीन में लेडीज न औतो? अरे ओ तू तऽ जेंट्सो खाइ छी ना, आ पानी पूरी खाइ लेडीज खाइ छी, कम चलतौ। आ चाउमीन खोलबे तऽ सब कोई खाइ छै। रे हमरा तऽ एगो बात के टेंशन बुझायल। चल ठीके है, दुकान खोल लेला, मान लियौ तोहर बात। हाँ दुकान खोलबे, लेकिन हम तू जे रहबही दुकान में हाँ हाँ तऽ बुझाय हो अपन जे टिक्की पहलवान जे हो भैया। हाँ रे ओ टिक्की पहलवान नीक से तो हमरा तोरा प्रगति हुआ दे तोरे। उ तो उधार खाय में तो माहिर है। इहे बात कहै छी। अपन सब दुकान स्टार्ट करबे, उ तो खा ले तो चल जतौ। उहे भीड़ करबा। मान की आइ दुकान खोल ले ना, आइ अलो 50 रुपया खा लेलकू, काल्हि अलो। रे एक दिन में उ दू दू बेर खेतौ। वो आदमी तेहन है ना जे हमर तोहर दुकान देखतो आ उधारी में मिलो तो उ घर रह खेनाइ पिनाइ छोड़ देतो। सुन, अनुमान लगा तऽ अगर एक दिन में 500 खैके तो 2 दिन में कते भेलो? एक दिन में खेते तो 2 दिन में तो ओहने 1000 भऽ गेल। 1000 भेलो ना? तो एक काम कर, आ महीना में बुझी ना 30,000। महीना लागिए ने देवे के है। एक काम कर, 1000 खलकू ना, पहले चल ओकरा लग पैसा लेके अबै छी तब बात करब गाड़ी अपन सब। देतो पैसा? देतै, तू ओकर बाप देतै आ तू बात करै छै, तू चल ना खाली, चल चल तऽ चल तू खाली देतै कहू ना, बेसी एनी ओनी करतै ना तो दू कोइ छी अपना सब ना। उठा के पटक देबी, उ लाखे पहलवानी तैसे की। हाँ अरे हम ई बात। गर्दन पर चढ़बे, तू टांग पकड़ी है आ सीधे घींच देबे के है। ते चल ना, चल पहले ओकरा घर ही चल। चल चल आ ना रे आ ना। रे रे गाड़ी तऽ बुझाय हो घर ही। घरे में हो तू कहूँ तऽ। हल्ला हल्ला कर। ओ टिक्की वाला भैया, ओ ना सुनी चा। ओ सुने था कि नहीं आ कि घरों में रहकर बुद्धि हमने था। की भेल ये केना चिचियाइ छी अहाँ सब? पहले नंबर सुनू। की भेल? नंबर आओ ने, एगो बात करे के है। एगो बात करे के कथी अरे भेल? बड़ा। भैया है कि नहीं घरे से कहू तऽ? नहीं घरे। कतऽ गेल हबे? अब हमरा कहि के जाई कतऽ कतऽ जाई से। आए तब भैया के अहाँ एगो बात समझाबै ने छियै? ओकरा हम कथी समझाई, धिया पुता से समझाई कथी कैल की से पहले कहू। एक बात बताओ तो, हमर पैसा हाँ ई भैया देते कि नहीं देते से खाली कहू। कथी के पैसा यहाँ के या कथी के पैसा? कथी के पैसा? बाप रे, कथी के पैसा रे? हमरा सबके दुकान में डेली उधारी खाइया, घर में खेबो नहीं करैया। आ उनके दुकान में? हाँ तऽ कथी? ये कोई दुकान है वहाँ सबके? सब बात अहीं के हम कहि दू, कतऽ दुकान खोले छी न खोले छी। अहाँ चुपचाप भैया के कतऽ है से बात कहू हमरा, आइ नहीं छोड़ब हम सबसे बात कहि देलियै। कथी खैले हवा कथी पीले हवा कहबै तब ना हम कहबै अथी। देखो आइ तऽ चुपचाप कहि देबी पैसा देबे के लागी, न तऽ हम घर में नतीजा लगा देब अहाँ सबके। गे दीदी गे दीदी न चिल्ली हमरा सबके के छी हम। करनी न धरनी आ ना घर घरनी। ए, हम कहै करनी। छी सुन पहिने, कथी खैले हवा कि पैसा लेले हवा की खैले त अहाँ कहबै तब ना हम कहबै अथी। तऽ अहाँ के तऽ कथी कहू, अहाँ भैया के बजाउ ना सब भैया- बात भैया जरे भैया भऽ नहीं घरे जाओ भैया रे भैया इहो जाओ। ओहने है बुझली, न कह तो सच सच बात। कत दुकान हम खोले छी न खोले छी अहाँ के हम कहबे जाओ सीधे कहू ने कि पैसा नहीं देब बेईमानी करे के मन हो हाँ। अहाँ के आइए हम सब- एते लोग बेईमानी है खा खा लै छै लोग के नहीं दै छी ए, अहाँ के बारे में के न जानिया अहूँ के बारे में के न ए, जानी हम ए, कथी के हाल है या आइए या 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 ओ भैया तोरा मन में हो की से खाली कहा पहले एक घंटा से ई कथी दुनू चाहे में घोल छह करी जे हम सब सब दिन एनाहिते रही हैं हमरा सबके कोनो प्रगति नहीं होय से तू चाहे छह तऽ से कह नहीं नहीं बुआ प्रगति तो बड कर हाँ बुझले हे प्रगति बड कर बुआ हाँ तऽ इहे चाल पर प्रगति करू अरे हम ई सब चाहबे न कर छी कि हम सब प्रगति करे से कही न कनी एनी सुनू एक घंटा से दुनू कहै छै अहाँ के घर वाला 1000 रुपया के कथी खैले छी कथी पीले छी कोई खैले छी तऽ कहियो अलुआ खैले छी रे कथी खैले छी तोरा सब रे कथी खैने से अखने बिसरि गेल हो रे तोरा हम पहले ही कहलू ना ई खतौ आ पचा लेतौ चुपचाप लाबऽ ढुआ आइ ई तऽ बिना पचौआ ढुआ लऽ पर कऽ हम घर सब में नहि नहीं जाय रे पचौआ केहन केहन के गलत गेल सीधे देख वएह ले ने महेश कहै छी बुआ तऽ पचौआ है गा। चुप छियो तो एकर मतलब नहीं कि हम कुछो नहीं बजे छियो ओ तू चुप था कि हम सब चुप छियै एके बात कहा ना कि हम ढौआ नहीं देबो तो नहीं देबो हाँ ढौआ देबै लेकिन कथी के से कहबै ने आशा अरे खैबे नहीं कैले छी तो कत से ढवा दऽ दिए पूरा तऽ कहै छी हम दोकान कैले छी कथी के दोकान कैले देखले छियै तू अहाँ न खैले छहो कहिया कहिया खैले देखो कत देख तोर दिया के मन है कि नहीं से कह तू ई सोचे छह जे हम टिक्की पहलवान छी तऽ दुनू कोई के देख लेबै से नहीं होता से बात तोरा नहीं बा। कथी बुझाई पहलवान तो पहलवाने छियै आ, कथी के पहलवान लेकिन छै झूठ तऽ हम- मूठ के खेती करबे तो उठा के पटक देबो से कह दे छियो बुझलियै, अकेले पटक देबा हाँ, दुनू कोई छोड़ती के नहीं, दुनू छोड़ती कोई नहीं, के तखनी से दुनू गोरा बड़ा कहै छी खैले हवा के घर घर वाला बुरैले हवा बुरैले हवा खौआ हवा रे कथी के बुढ़ा देने छी तोरा तू 1000 के हमर दुकान पर न खैले हाँ। से कहा था चाउमीन दोकान कोई है? चाउमीन चाउमीन रे कोई कहिया- कहै छौ। रे सपना देखै छै हाँ दिने में आँख देखली। देखते देखते रे बुढ़ाबे के कथी मन में कहलियौ? है तोरा कथी कहलियो बुढ़ाबे के ई, मन में हूँ किनको हमरा तोरा प्रगति नहीं हुआ देतो लोग सुतल आँख से सपना देख जाए ई सब तू- देखते देखते सपना देख जाए ढौआ- 1000 रुपया केना ठोक ली वालू टिकी ढौआ पर देबा कि देबा से खाली काशी एकेटा बात कैला देबो आ कथी के देबो देबो, हाँ। से खोल के कह ना हाँ। देखो देखो देखा आप बर्दाश्त से फाजिल भरल हो रे हमरो बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै से कह दै छियो तोरा हम तो तू उनके- एना खबरी बांध के नहीं ये- देखबा ये सुन ये तो कथी देखाबऽ चाहै छै कह ना उनके यहाँ सब हमरा दूरा पर चढ़ के हमरा बेइज्जती तो दूरा करी। पर नहीं करू हट न हट न खाली रे ए ला ना लाठी लाठी लगे आरो ए, लग लगे सार देखो, कपार में ठीक, भाग देलियै हाँ, सब देबो, देबो से खाली रे कथी के ढोआ देबो रे झगड़ा कथी ला करै छा तू सब देखा तो भाई झगड़ा कथी ला करी देखा तो। छी तऽ बौआ? हाँ। देखो देखो। नहीं दुकान है गाँव में नहीं कुछ है, कथी कहै छी तोहर घरवाला 1000 के रुपया खा लेलको तू नहीं लाठी देलको। धरा तू लाठी धरा बाप रे एकेटा बाप। बात तू ए, हमर ए, सुना। मास्टर साहब एकटा बात ई बता। केहन लोक है से तू निमन से जनै छा आ हम केहन लोक छियै सेहो जनै छा हाँ। आ आ ई कहै हब कि 1000 रुपया कर खैने छियै कथी कथी खैलियो रे 2 घंटा से घोल अच्छा, घोल अच्छा, कैले अच्छा। हवा। कथी खेला हम पे क्लियर बात है चाउमीन खैला ते पर से फिर उ मिनरल वाटर मंगबैला एकर तो कोई ओने मिनरल खाइ वाटर छौ के बाप जन्म में हम मिनरल वाटर कहियो पीली नहीं रे सुन ना। कल के पानी पिए छियै पहले हमर बात सुना एक बात तू बुझा हमर हाँ। हम दुकान खोलली हाँ। तू हमर दुकान पर खैबा हाँ। तू पैसा देबा कि नहीं देबा से कहा हाँ, दिया तऽ पड़तै तऽ खबै तब ना देबै ये ई आदमी 1000 के खा गेल हाँ। आ मांगी छी पैसा तऽ कहै छी कोन पैसा आ ई एकर जे घर वाली है हाँ। मुहे मुहे बैठते अभी तक ला आइए तऽ नहीं खलकी तऽ कतऽ से कहिया देबै खेलब या से कहि दऽ एकर क्रिया कहै छियै मर साहब हम कहियो नहीं खैने छियै देखली देखली नियत नियत तैयो देखला बदमाश। ई दुनू के देखा खेला एगो चीज कहता नहीं अहाँ तोरा के सब बुझाइए ई सब खा के नहीं देवे वाला हम सब नहीं देवे वाला छी सब ने कहू तऽ भौजी है ई बुझू। बहुते ये ओकरा घरे कहत रहे देख- लेकिन खा के नहियो दै वाला रहे हाँ। लेकिन मेन चीज बुझा पड़ले कि कोई ये दुकान है हाँ। कतऽ खेने है वह चीज हमरा पता लगा कहत- देता देखा हम दुनू कोई प्लानिंग बनेली हाँ। की प्लान बनेली कि हम दुनू कोई छोट पूंजी में दुकान खोली ना दुकान खोली जे चाउमीन के दुकान खोलबै दुकान खोलबै तब बेचबी तऽ कुछ पैसा कमेबै हम सब और नीमन से जिंदगी जियब ओने हम सब बुआई तो ढंगरात रहे छली तो दुकान खोले तो दू पैसा कमाई हो ए। आ ओइ में जाके उधारी खाए है ई आ आदमी- ढोआ नहीं दे अच्छा, अच्छा, अच्छा। खोल कोई ऐसे पहले सुन अरे। सुन बुझ गेली हम सब बात बुझ गेली तू सब मतलब दुकान खोलबा हाँ खोलबै तब ई खेतै ई खैबे करतै खते ने खैबे करतै माने दुकान खोलबा तब खेतै आ तब खतै आ बिना दुकाने खोले के खा लेते हो आ ई व्यक्ति है खा के ढोआ आब देतै कह हमरा सुना आब बुझ गेलियै तोरा सबके बात जब तू दुकान खोलबे नहीं केलह खोलबह तब खेतै तऽ तू पैसा एकरा से पहिले केना मांगै छह आ घरे आ जेतै तब हो हो, ई तऽ हमरा समझ से बाहर बुझाइ ह हम बाहर से समझ तोरा अयबे करतो हां आदमी- आदमी खराब है ना ई आदमी खराब है कि तू सब खराब छह उहे तऽ कहियो रे ई सब खराब है मास्टर साहब रे कथिला कथिला एते आदमी जमा भेलै हो प्रणाम काका, प्रणाम हो काका, काका देखियौ तऽ काका अभी तऽ रुकू हम कहै छियै अभी तऽ नहीं दुकान खोलले है आ नहीं चाउमीन खियल के नहीं पानी पूरी खियल के नहीं पानी पियल के आ उल्टे से ले हमरा घर वाला से 1000 रुपया मांगला खोलबे करतै लेकिन कहै छी खैलको पैसा। सहयोग में देखो, मांगैत होतै। हम तोरा बात स्पष्ट कर दै हाँ। छियौ। हम दुनू कोई ओहिना बौआइ छलियै। हाँ, बुझा छै। हम दुनू कोई प्लानिंग के लिए हाँ। जे दुकान खोलब। हाँ। बढ़िया बात है, खोल। तो कहली चाउमीने के दुकान कम पूंजी में होते, हाँ, कोई हाँ। विचार के लिए। आब देखो हम सब चाउमीन के दुकान जखन ते खोलबै तो सब दिन के हित आदमी आ सबसे उधारी खाए वाला गांव में के इहे है। ये है, हम सब हिसाब कैलियै। हाँ। अगर 2 दिन ये हमारा दुकान पर खाए है खाए तो 1000 1000 रुपया खाई छी। तो उ दिया पड़तै कि नहीं से कह? दिए पड़तै कि नहीं पड़तै? उहे पैसा मांगे लिए। हाँ, ये तो हमरा कहे ई वालो धमकी कथी के दै पैसा? हवे। अच्छा अच्छा। आ देख लियौ। चुपा ना। हमरे बात सुनऽ पड़तौ न। हाँ, हाँ। सुनू, हमर हमरा दिया कहू कोनो गांव वाला कि हमरा एकरा पर ढौआ है, पहलवान पर ढौआ है रे, एक एक ढौआ हम सब दे दै छी, घरे आके ले जाइ है। हम सब तऽ बाबा- बात रह गेल है, एकर दिया कहै है कि 500-500 रुपया दिन के खा जती, आ बाद में अभी दुकान खोल ले इसे पूछो हो तो। भैया, उहे बात तो सबसे भैया, बड़का तोरा सुन समस्या के है। दुकान हौ। ओ खोले वाला छी दुकान। दुकान खोले के प्लानिंग कथी के कथी लिए। कथी कहलियै? चाउमीन के दुकान खोले वाला छी, आ ई हाँ। व्यक्ति खाई अतै हमरा दुकान पे 1000 के खतै। ओ मास्टर साहब, एहिमे हम सब बात खतै उ प्रश्न बाद भऽ गेल में, छियै, लेकिन जतिया गाड़ी तब खोलतै उ, बुझलखिन काका? तोरा सहयोग चाही त कही ना 5000 सब सहयोग दा, पैसा, ढौआ नहीं है। पैसा दा ना। हाँ। हमरा सबके सहयोग नहीं चाही। तब? ई व्यक्ति खतै तऽ हमरा पैसा चाही। ई जबरदस्ती है कि नहीं है से कहथिन त। हम एकटा बात बुझै सौ छियै, बात के खेतै तऽ एकेटा ढौआ बात मिलक सुनू। चाही कि नहीं से ए, कह? बिजनेस करे वाली दुकान खोले ए, कि तू है, अहाँ नहीं हम बजू। मांगे। आ, चुप रहो। हम नहीं बजबै, चुप रहो, ई ना चुप कहथिन। रहो। तो दुनू के जे बुधियार छे से बुधियार अपने दिमाग तक ला राख। माने तो दुकान खोलबो नहीं कैली, ई अखनी खोलबो नहीं करबै कैलकै। तऽ ओ ओहिमे कोनो- खोलबै केना ने न खोलबै? खोलबै तऽ है। कखनो लेब नहि। खोलबै तऽ ओकरा दुकान पर तो नहीं खाई। नहि के। देख, ए, अब कथी के रे सुन, छोड़ दे। ई व्यक्ति जब अपना दुकान पर चलत ना तऽ लात मार के मंगा मार के भगा देकरा। रे कतबो करबही तऽ ई अपना दुकान पर नहीं खेतौ, दोसर दुकान पर खाए वाला बुझाय नहीं, है। नहीं, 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 खोलने है तो हम कैला नहीं खबै। हाँ, नहीं जाए। ढौआ तीर के खबो। तऽ खैबहो तऽ ढौआ तीरऽ पड़तै ना। हाँ, तीरबो, वही हाँ, वही नहीं देबो अभी। सुन, तोहो पागल था। दुनिया जगह खाई दिया एकरा दुकान पर नहीं जती खाए। नहीं, कैला नहीं खबै। ई दुनू भागल है वो है। रे सुन, अपन सबके रहे के नहीं, छोड़ हटा। बुझ गेली बेईमान में बेईमान है। रे तो बेईमान छे। बेईमान नहीं छे। दुकान नहीं खोला दे। बेईमान कागज छे। खैलका तोरा ने सबके बुद्धि हो कि नहीं हो? हमरा बुद्धि नहीं, में तऽ नहीं, ओ सब- बेईमान दुनू कहत तऽ हमरा। दिन राति देखै छियै, गांजा पियैत रहै छै, साइड में सठियाल रहै ए, छै। एकेटा तू बात चाहल है। के कहुना एकरा से हम ढौआ टाइन ली। हाँ। तो वही लागी झगड़ा केला कर जा, सोधे धक्का मार के बेलगा दिए। झगड़ा उ करे का छलै ना। उल्टे उ मार के रोप भीड़ गेल रहा। नहीं तो बुझत हम है? कहै छियै कि गाँव में दुकान कोई हवे बड़ा से कहू। खराब आदमी छलै, हम नहि अबितियै तऽ मारि खा कऽ जा लाठी जा लगा जा आयल जा, छलै। बुझ गेली, बुझ गेली, जा। केहन खराब आदमी सब। आइंदा आज ना तो सर दोनों को पकड़ के टांग चीर देबे हम।